के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। शांति प्रक्रिया संविधान निर्माण के सुनिश्चित आधार तैयार भेला पर अपने सरकार छोड़ तैयार रहल अर्थ राज्य मंत्री हरिराज खेवा लिम्बू के कहब। जेठ 14 गते भीतर नया संविधान जारी नहीं बोगटी के चेतावनी। हम जे कहै छी सेहा ठीक, दल सबके अड़ान नेमुआंग निराश। मिथिला माध्यमिकी परिक्रमा अंतर्गत डोला सहित के भक्तजन सब करुणा पहुंचल। एमाले के प्रतिनिधि परिषद बैसार के बंद सत्र एखन जारी। अर्थ राज्य मंत्री हरिराज खेवा लिम्बू शांति प्रक्रिया संविधान निर्माण के सुनिश्चित आधार तैयार भेला पर अपने सरकार छोड़ तैयार रहल बतौने छलथि। रिपोर्टर्स क्लब नेपाल दाङ आयोजना केने साक्षात्कार में बदित राज्य मंत्री लामा अपने श्रम देश में शांति, स्थायी शांति आ संविधान निर्माण करे के अठोट के साथ सरकार में आयल उल्लेख केने छलथि। विगत के सरकार से शांति प्रक्रिया के अगाडि बढ़ाब वर्तमान सरकार बहुत काज क चुकल कहैत सेना समायोजन में किछु प्राविधिक काम मात्र बाँकी रहल कहैत जल्दी सहमति हैत ओ बतौने छलखिन। राष्ट्रीय खेलकूद परिषद के कर्मचारी सवार जीप कैलाली के पहलमानपुर गाविस अमलखिया में दुर्घटनाग्रस्त पड़ल अछि। छठम राष्ट्रीय खेलकूद समापन क क महेन्द्रनगर से राजधानी फिर्ता भ रहल समय जीप दुर्घटना में पड़ल अछि। दुर्घटना में पड़ि क 5 गोटे घायल भेल अछि। घायल में से एक के अवस्था गंभीर रहल अछि। घायल सबके उपचारक लेल अरतरिया तरफ पहुंचायल गेल पुलिस जनौलक अछि। दुर्घटना में पड़ल फोटो पत्रकार सुमित साक्य के अवस्था चिंताजनक रहल स्थानीय बासिन्दा सब जानकारी देने छथि। दुर्घटना में पड़ि क हकदराई बाबूजी श्रेष्ठ, प्रदीप थापा, एकनाथ मगर आ वासुदेव निरौला सेहो घायल भेल छथि। संविधान सभा अध्यक्ष सुभाष चन्द्र नेमुआङ प्रमुख दल सब हम जे कहै छी सएह ठीक कहि क अड़ान लड़लाक कारणे संविधान बन नहि सकत बतबैत लेनदेन शुरू कर आग्रह केने छलखिन। राष्ट्रीय प्रतिनिधि परिषद में सहभागी होब विभिन्न जिला से आयल एमाले के महिला सदस्य सब संग के अंतर्क्रिया कार्यक्रम में संविधान सभा अध्यक्ष नेमुआङ दलगत अड़ान त्याग क लेनदेन शुरू कर आग्रह केने छलथि। नेमुआङ जेठ 14 गते संविधान बनाब के विकल्प नहि रहल कहैत नियमित छलफल में जुट दल सबके आग्रह केने छलथि। अध्यक्ष सभा अध्यक्ष नेमुआङ कार्यदल देने सुझाव के आधार बना क सहमति से जुटल नहि सकल विषय में सहमति जुटाब आग्रह केने छलथि। कार्यक्रम में संविधान सभा उपाध्यक्ष पूर्ण कुमारी सुवेदी नया संविधान में महिला के मुद्दा समेट सकारात्मक दबाव सिर्जना कर पड़त बतौने छली। कार्यक्रम में विभिन्न जिला के महिला संविधान सभा से तोकल गेल समय में संविधान बनत कि नहि बनत विषय में जिज्ञासा रखने छल। ओ सब संविधान सभा से बनवाला विभेदकारी संविधान अपना के स्वीकार नहि हैत बतौने छल। ऊर्जा मंत्री पुष्ट बहादुर बोगटी सेना समायोजन में अपने सब जर्नल नहीं पाव धरि कोनो भी हालत में समायोजन होब नहीं सकत बतौने छलथि। रिपोर्टर्स क्लब नेपाल सोलुखुम्बु शाखा आइकाने साक्षात्कार कार्यक्रम में मंत्री बोगटी माओवादी सेना समायोजन दोसर अवस्था से विशिष्ट भेल मापदंड से सेहो राजनीतिक निर्णय के आधार में समायोजन कर पड़त बतौने छलथि। कांग्रेस आ एमाले के कारण शांति प्रक्रिया असमंजस में पड़ल आरोप लगबैत मंत्री बोगटी मेजर के मात्र चित्त बुझ के अवस्था नहीं रहल बतौने छलथि। शांति प्रक्रिया संविधान आ संहिता माओवादी एजेंडा भेल दोहराबैत बोगटी दोसर दल सबके याह रवैया कायम रहल त जेठ 14 गते भीतर नया संविधान जारी नहीं हैत चेतावनी समेत देने छलथि। बाबूराम भट्टराई सरकार के विकल्प देब तैयार रहल उल्लेख करैत बोगटी वैध पक्ष राजीनामा मांग के कोनो औचित्य नहीं रहल दावी समेत केने छलथि। होली के ध्यान में रखैत जिला प्रहरी कार्यालय धनुषा 10 सूत्रीय होली सुरक्षा अभियान शुरू करे के निर्णय कयलक अछि। होली के क्रम में शांति सुरक्षा कायम रखबाक उद्देश्य सँ अभियान शुरू कयल जा रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। होली में शांति सुरक्षा कायम करबा लेल करीब 150 अतिरिक्त पुलिस नगर क्षेत्र में परिचालन करबाक योजना रहल आइ आयोजित पत्रकार सम्मेलन में डीएसपी टेक बहादुर गुरूङ जानकारी देने छलखिन। एहि अभियान अंतर्गत होली के क्रम में उच्छृंखल क्रियाकलाप केनिहार व्यक्ति ऊपर घटना के प्रकृति अनुसार कार्रवाई करे के निर्णय कयल गेल डीएसपी गुरूङ बतौने अछि। तहिना जिला में बिक्री वितरण भ रहल अवैध मदिरा आ गांजा बेच बिखन नियंत्रण करे के अभियान शुरू भ चुकल गुरूङ बतौने छलथि। इच्छा विपरीत ककरो संग होली नहि खेलबाक लेल होली के नाम पर मोबिल रासायनिक रंगक प्रयोग नहि करबा लेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा सर्वसाधारण सँ आग्रह कयलक अछि। तहिना होली के नाम पर मदिरा जन पेय पदार्थ लागू औसत गांजा भांग सहितक चीज के सेवन नहि करबा लेल जिला प्रहरी कार्यालय सर्वसाधारण सँ अपील कयने अछि। जिला हुलाक कार्यालय सप्तरी के कर्मचारी सबके मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक के कार्यकर्ता सब मारपीट कयने अछि। फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष एवं उप प्रधान तथा गृह मंत्री विजय कुमार गच्छेदार के प्रमुख अतिथियों में आई राजविराज में होवाला पार्टी कार्यक्रम के लेल चंदा नहीं देने आक्रोश में कर्मचारी सबके दुर्व्यवहार करे के संगे मारपीट समेत कयल गेल अछि। चंदा मांग पहुंचल कार्यकर्ता सब हुलाक कार्यालय के निमित्त प्रमुख पांडव ठाकुर के दुर्व्यवहार करे के संगे हलकारा राम प्रसाद ईश्वर के मारपीट कयने पीड़ित बतौने अछि। फोरम लोकतांत्रिक के जिला अध्यक्ष शैलेश चौधरी मोटरसाइकिल के लेल पेट्रोल मांग पहुंचल कार्यकर्ता संग कर्मचारी के विवाद मात्रे रहल बतौने अछि। अध्यक्ष गच्छेदार के विरोध में कर्मचारी बात केला बाद विवाद बढ़ल वो बतौने छलथि। एहि बीच नेपाल निजामती कर्मचारी संगठन कार्यालय भीतर कर्मचारी ऊपर हाथपात करवाला फोरम लोकतांत्रिक के कार्यकर्ता ऊपर कार्रवाई के मांग केने अछि। 15 दिनमा मिथिला माध्यमिकी परिक्रमा अंतर्गत आई मिथिला बिहारी के डोला सहित भक्तजन सब औरही से करुणा के लेल प्रस्थान करैत करुणा पहुंचल अछि। धनुषा के ठेरा कोचरी से उठल डोला सहित शुरू भेल परिक्रमा पहिल रात्रि विश्राम हनुमान नगर, दोसर हरेन, कलानेश्वर, गिरजा स्थान, मटिहानी, जलेश्वर, मड़ई, ध्रुवकर्ण, कंचनवन, पर्वता, धनुषाधाम, सतोखर औरही होइत आई करुणा पहुंचल अछि। आइए रात करुणा में रही के रात्रि विश्राम करे के कार्यक्रम समेत रहल अछि। एकरा बाद काल्हि भिनसर करुणा से डोला सहित भक्तजन सब कलना के लेल प्रस्थान करता। एकरा बाद क्रमशः बिशौल होइत 25 गते साँझ जनकपुर आबि कऽ 26 गते जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा करैत जनकपुर में होली मनाओल जायत धनुषा के ठेरा कोचरी स्थान के महंत नवल किशोर शरण जानकारी देने छथि। परिक्रमा में नेपाल भारत के लाखों भक्तजन सबके उत्साहजनक सहभागिता रहल अछि। परिक्रमा के भक्तजन सब रात्रि रूप में विश्राम करय वाला स्थान सब में भव्य रूप में मेला लगैत आबि रहल अछि। परिक्रमा में सहभागी सबके लेल विभिन्न गामक बासिन्दा सब खान पान जारन सहितक सब सामान सब निःशुल्क उपलब्ध करबैत आबि रहल अछि। एकीकृत नेकपा माओवादी क्षेत्र नंबर 7 धुनसा शहीद सप्ताह कार्यक्रम अंतर्गत शहीद परिवार के सम्मान कयलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी के क्षेत्र नंबर 7 के इंचार्ज राजकुमार महतो के अध्यक्षता तथा माओवादी के केंद्रीय सदस्य दीप बहादुर योनजांग के प्रमुख अतिथित्व में सम्पन्न कार्यक्रम में 2 दर्जन शहीद परिवार के सम्मान कयल गेल अछि। कार्यक्रम में बजट वक्ता सब नव संविधान में शहीद सबके सपना पूरा भेल त नव संविधान कोनो तात्पर्य नहि रहल बतबैत शहीद सबके बलिदानी सम्मान सहित के संविधान के मांग केने छलथि। देशक लेल अपन जान के बलिदानी देवावाला शहीद सबके बिसरा नहि मिलत बतबैत जौं शहीद सबके सपना संविधान में समेटल नहि गेल त संविधान के कोनो तुक नहि हैत बतौने छलथि। जाधरि शहीद सबके उचित सम्मान आ सपना पूरा नहि हैत ताधरि देश में संघर्ष जारी रहत वक्ता सब बतौने छलथि। कार्यक्रम में अखिल नेपाल किसान महासंघ के केंद्रीय उपाध्यक्ष केशव बराल, धनुषा के सह सेक्रेटरी देवसागर दास, नेपाली कांग्रेसक प्रतिनिधि राजकुमार महतो, शहीद मुगालाल मोहन स्मृति प्रतिष्ठान के रामसुन्दर महतो, शहीद परिवार मनीष जरगा मगर सहितक वक्ता सब संबोधन केने छलथि। स्वागत मंतव्य जगदेव महतो रखने छलथि। कार्यक्रम में शहीद परिवार के तरफ से आयल 4 गोटे पुरुष के दोसरला आ 22 गोटे महिला के साड़ी दऽ कऽ सम्मान कयल गेल छलथि। एमाले के प्रतिनिधि बैसार के बंद सत्र एखन जारी रहल अछि। नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान के सभा हल कमलादी में जारी बंद सत्र में एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल के राजनीतिक प्रतिवेदन, महासचिव ईश्वर पोखरेल के संगठनात्मक प्रतिवेदन, लेखा परीक्षण के प्रतिवेदन, सलाहकार परिषद के प्रतिवेदन, आर्थिक विभाग के प्रतिवेदन पेश भऽ रहल अछि। तहिना पार्टी संघीय विभाग तैयार केने राज्य पुनर्संरचना के बारे में सुझाव के बारे में सेहो परिषद के बैसार में विमर्श हैत। पेश भेल प्रतिवेदन के बारे में विभिन्न समूह गठन कऽ आइए सब विमर्श शुरू हैत। एमाले पार्टी प्रवक्ता प्रवक्ता प्रदीप गेवाली जानकारी देने छथि। बुटवल में भेल महाधिवेशन के बाद बड़का मानल गेल प्रतिनिधि परिषद के बैसार में पार्टी भीतर के आंतरिक मतभेद शांति संविधान के विषय में पार्टी के आधिकारिक धारणा के बारे में विमर्श हैत एमाले जनौने अछि। बैसार में केन्द्रीय कमिटी सदस्य सब 115 गोटे, अनुशासन आयोग के 17 गोटे, सलाहकार परिषद के 46 गोटे, केन्द्रीय लेखा परीक्षण आयोग के 15 गोटे, ज्येष्ठ कम्युनिष्ट मंच के 23 गोटे सहित के करीब 900 से अधिक के सहभागिता रहल अछि। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। शांति प्रक्रिया संविधान निर्माण के सुनिश्चित आधार तैयार भेला पर अपने सरकार छोड़ब तैयार रहल अर्थ राज्य मंत्री हरिराज खेवा लिम्बू के कहब। जेठ 14 गते भीतर नया संविधान जारी नहीं हैत बोखरी के चेतावनी। हम जे कहै छी सएह ठीक, दल सबके अड़ान, नेमुआंग निराश। मिथिला माध्यमिकी परिक्रमा अंतर्गत डोला सहित के भक्तजन सब करुणा पहुंचल। एमाले के प्रतिनिधि परिषद बैसार के बंद सत्र एखन जारी। एक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ता धरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।